आब जे है यहाँ के कोनो तरह के डर भर नहीं है, बुझलहुँ। आब तो यहाँ के जंतर बनवा देली हाथ में, उ खाली खुले के नहीं चाही, ध्यान रखने रहब। ठीक छै, कखन तो नहीं खुलते, हम ध्यान रखबै एहि पर में। बाबूजी कहलकै कि जे है कनिया बगैर जे है अंगना घर सुना सुना लगै हो, जे विदागरी करा के लऽ जाही, तें दुआरे हम आयल रहियै, बुझलहुँ। आ हमरो नहि नीक लगै छल अहाँके बिना। हमरो अपना नैहरा में कनिको नीक नहि लगैत रहै छल, अकेले हरदम चिंता में बैठल रहै छलियै। हम सोचैत रहै छलियै कि आखिर हमरा साथे एते कुछ केना भऽ गेलै और हमरा तऽ किछु पतो नहि चलल रहै। इएह सब चिंता में हमेशा डूबल रहै छलियै। नीक छै कि आब जा रहल छी अहाँके साथे रहबै तऽ और नीक लगतै। हे भगवान, ई हम की देख रहल छियै? ई हम की देख रहल छियै? की भेल? चलू ना, देखियौ ना। ये कथी है? अरे हवा, हवा, देखियौ ना गाछ पर में। कथी गाछ? गाछ पर देखियौ ना, देखियौ। कहाँ कुछ होय, कहाँ कुछ होय गाछ पर? आँय बुझल, ये एखनो तक भरम में बौआइते छी अहाँ? आँय नहीं, हम देखलियै चुड़ैल, चुड़ैल अब तो अही डाल पर में बैसल छलै। ये तो कहाँ कोई है गाछ पर है कुछ कुछ है, देखे तो है कहाँ? ई जंतर हाथ में बना गेल, अब अहाँ के डर भर नहीं करे के चाही, बुझल। फेर सपना देख लेलकै। लेकिन सच में हम अपना आँख से देखलियै तऽ ओते छलै हँ बैसल। एहन बात अब नहीं भऽ सकै है। चलू चलू, झूठे पूछ के यहाँ जे है चुड़ैल चुड़ैल कहैत रहै छी का। आब चुड़ैल कहाँ से एतै? बाबा से जे घर दुआर बनवा देलियै, जंतर अहाँ के देबा दिबा देली, तऽ आब कोन दिक्कत है? चलू। हे भगवान, हे हमरा साथे की भऽ रहल है? उधर की तकै छियै? चलू ना। हाँ। तोरा तो काम के अंजाम देले पठने रहियो ना, तू यहाँ केना चलेली? ओकरा देह में एहन शक्ति छै कि हम प्रवेश नहीं कर पाबै छी। ई कहली ओकरा अंदर एहन शक्ति छै कि तू ओकरा शरीर में प्रवेश नहीं कर सकै छै? एहन नहीं भऽ सकैया, एहन नहीं भऽ सकैया। ऐ तोहर बहिन कहाँ गेलौ? तोहर बहिन कहाँ गेलौ? हमर बहिन बहुत कोशिश करके ओ भी निष्फल भए गेलै, ओहो नहीं प्रवेश कर सकै छै। गुरुवार नहीं नहीं, हमरा जाकर देखऽ पड़तै, हमरा जाकर देखऽ पड़तै कि कोन एहन महाशक्ति छै जे हमरा से ओकरा रक्षा कऽ रहल छै। कनिया की करै छियै? बाबूजी खाना बना रहल छियै। खाना बनबै छी कनिया? हाँ। कते दिन से मोहन छलै अहाँ हाथ के खाइ के, कते दिन पर एलियै, हमरा शौक होइ छलै। की करियै बाबूजी, छलियै नैहर में तऽ के हिनका बना के देतै? से सहिए ने कहै छै कनिया, बड़ दिक्कत होइ छलै। कोई बात नहीं, आइ दालि भात भुजिया बनेलियै हन, ऊपर से 4 गो पापड़ तैर देबै। और बढ़िया बात छै, कते रंग बिरंग के बनबै छियै। ई सब हमरा सबके मिलनाइ मुश्किल छलै कनिया, की कहू। बढ़िया जते रहब कनिया। हाँ बाबूजी, ठीके से रहबै। जेना कोइ औतै तकरा सबसे नहि बतियाब एते। ठीक छै, हम तऽ केकरो जानबो नहि करै छी तऽ किनका से बतियेबै? हँ, अखुनका युग में बड खराब लोक सब छै, हँसिए मजाक से हाथ ताथ मुँह तू अथी हँसैत दे। सही बात कहै छथिन, केकरा पर भरोसा करतै? आँय, केकरा पर भरोसा करतै आइ काल्हिके युग में? के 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 केहन रहै छै पतो नहि चलै छै, और बनाए तो भी हम तऽ चिन्हबो नहि करै छी केकरो, तऽ सबसे दूरे रहल करबै। एनाहिते कनिया बतियाइ छलियै पहिले तऽ कते झटका लागि गेल छलै। आँय, तहन अहाँ पिछेबै के कते मेहनत केलियै तहन एगो जंतर एगो बाबा देलकै, तब ओहि दिन से कनी ठीक छियै। हाँ आब तो कुछो नहीं होइ छै, आब बिल्कुल ही ठीक छी हम। अखन ठीक छियै ने? हाँ बाबूजी। ई जंतर के बचबऽ पड़त, जेना ककरो छठियार हेतै तऽ ओहि सबमे नहि छुएबाक चाही। हाँ बुझलियै, जन्माष्टमी मतलब हो चाहे मरनी हरनी हो, ओहि सबमे नहि जाइके छै। नहि नहि नहि, बचबैके छै एकरा। हिनकर बेटो ई सब बात कहने छन। अपने कहाँ गेलखिन? खाना पीना निकालि के खा लीते तऽ। कहलहुँ की हाँ खाना पीना बना कऽ अपनो खा लेब आ बाबो खिया देबै। और अहाँ? हम अबै छी किराना दोकान में किछु सामान है राशन पानी के, से लेने अबै छी कऽ। अरे खाना खा के जैतौ ने। अरे एबै तऽ खा लेबै बाबू। हाँ। हम जाइ छियै। तऽ खा लेतै ने बौआ कनी। ओह एको गो सामान नहीं है घर में राशन पानी के, लेने अबै छियै। ठीक छै ठीक छै। अच्छा ठीक छै, जाउ। एबै तऽ खा लेबै, लेकिन जल्दी आयब। ठीक ठीक। आ एना घर से कतौ बाहर नहि जायब, अंगने घर में रहब। अच्छा ठीक छै। हाँ हम बाबू। हाँ समझा बुझा दिह। ठीक छै ठीक छै, हम समझाइए देबै, अपना भरि समझाबै छियै। ठीक, हम अबै हम कहै छियै निकलै लए, कनिया कतौ नहि निकलौ, जेना कोइ आयत बुढ़ी सब आ कोइ तकरा से हटले रहो। अखुनका युगमे बड डाइन छै गाँव घरमे। जी बाबूजी हम बुझि गेलियै। तऽ जाइ छी कनिया कनी बथानी कहाँ जाइ छथिन? खाना बनि गेलै, खाना खा लिअ। अच्छा आबै छी कनी तब खा लेबै कनी, ओहि लए नहि छै कोनो। बेटो चलि गेलै, इहो जाइ छथिन। कनी माल जाल के कनी देखै के छै बथानी पर। खाना गरम गरम खा लेते। अच्छा की हेतै, सयालो खा लेब तऽ ओहि लए नहि छै कनिया, मगर अहाँ खाइए लेब कनी सबेरे सकाल। ठीक छै, जल्दी अयथिन गऽ। ठीक छै कनिया, आबै छी जल्दी। खाना पीना बोलले, हम कहलियै सब गोटे खा लीजिए, हम खिया पिया के फ्री भऽ जेतौ। लेकिन ओहो चलि गेलखिन दोकान राशन लाबऽ, आ बाबूजी बथानी चलि गेलखिन। आब हम की करियै? कोइ बात नहि, जाय पर राखि दै छी। अच्छा कनि देर घरमे आरामे कर लै छी हम। कनिया कनिया आबि गेलियै नैहर से? जी अपने के भेलियै? हमरा नहि चिन्हलियै? हम हिनकर दादी लगबै, ददिया साउस। ओ लेकिन कहलियै कि आंगन में अभी कोई नहीं छै तो बेहतर होते कि चले जेथिन। आंगन में नहीं छै तो उ लोग से हमरा कौन लेना देना है, हमरा तो कनिया यहाँ से लेना देना है। पर हम हिनका से बातचीत नहीं कर सकै छियै, हमरा से दूरे भऽ के रहथुन। देखियौ हमरा से किया नहीं बातचीत कऽ सकै छियै? आइया हम बड खराब, बड हम हर जाय, बड नटीन। हम हिनका खराब नहीं कहै छियन, लेकिन हमरा घर के लोग मना केने छथिन कि केकरो से न बजला न केकरो लग में जाइला, ताहि दुआरे हमरा हिनका से बातचीत नहीं करबाक हम जाइ छी। जा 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 कनिया, सुनू ना सुनू ना, झटका झटका किया हमरा मारलक? कनिया आखिर कौन चीज छै एकरा शरीर में जी हमरा छुए नहीं दऽ रहल है, एकरा छुए नहीं दऽ रहल है। अच्छा तऽ इहे ई जंतर छै जे एकरा रक्षा कऽ रहल छै। आँय एकरा छुए छी तऽ हमरा झटका मारै छै। आखिर एकरा एकरा जंतर के देलकै? जरूर कोई तांत्रिक then होतै, जरूर कोई तांत्रिक then होतै। ओ तांत्रिक से हमरा मिलना बहुत जरूरी छै, बहुत मिलना जरूरी छै। अच्छा ठीक छै कनिया, जब हिनकर घर के लोग सब मना केने छै कि केकरो अगना घर में नहीं टपे दै ला, तऽ ठीक छै हम जाइ छी, बुझली? चलै छी हम, चलै छी। गे दाइ गे दाइ, बुढ़िया तऽ बड़ अजीब लगै छलै हँ, और मुँहो कान तेहने केना अजीब भयानक डरावना लगै छलै। पता नहीं के है नहीं, हम तऽ चिन्हबो नहीं करै छी, और अपने आप के हमर ददिया साउस बताबे। खैर कोई भी रहो, हमरा कोन मतलब है।